आइ पद्य भागमे जे अहाँ सब पढ़बै, शीर्षक छियै हम संस्कृति भारतवर्षक। एकरा लिखने छथिन उपेंद्र ठाकुर मोहन। अब सबसँ पहिले अहाँ सब जे छै से परिचय जानै छियै, तऽ परिचयमे जे छै से उपेंद्र ठाकुर मोहन जे छै से एकटा गीतकार छथिन, यानी बेसी गीत लिखलखिन, गीतकारके रूपमे जे छै से जानल जाइ छथिन, जिनकर जन्म छनि 1913 ईस्वी आ गाम भऽ गेलै पुरुषोत्तमपुर चतरिया। चतरिया जे छै से एहि साइडमे सहरसासँ आओर पश्चिम जे छै से अहाँके पड़ै छै, जे लेकिन ई जिला दरभंगा पड़ै छै। ई मुख्य रूपसँ जे छै से पत्रकार रहथिन, जे छै हिनकर वृत्ति जे छनि ई मुख्य रूपसँ पत्रकार रहथिन। आर आर्यावर्त मिथिला मिहिर, एगो मिथिला मिहिर साप्ताहिक मैथिलीके पत्रिका आबै छलै पहिले, एखनो आबै छै, जकर सम्पादक छै छलखिन भीमनाथ झा, जो हुनकर सम्पादक छलखिन ओहि समयमे। तऽ ओ पत्रिकाके जे छै से ई सेहो जे छै ओहिमे काज करै छल, लिखै छलखिन, आर आर्यावर्तमे जे छै से सेहो लिखै छलखिन। मैथिलीमे ई जे छै से ओना हिनका ई कहल जाय जे बहुत कम ई लिखलखिन, जतबे लिखलखिन ई से खूब सटीक लिखलखिन, बेसी नहि लिखलखिन ई। एहिठाम जेना फुलडाली 1942मे जे छै से ई फुलडाली लिखलखिन हेँ। 1977मे जे छै बाजि उठल मुरली, ई जे छै से कविता 1977मे लिखलखिन हेँ। इतिश्री 1982मे लिखलखिन हेँ। संस्कृतमे जे छै से हुनकर उग्रवंश प्रशस्त्य संस्कृतमे जे छै से लिखलखिन हेँ एकटा, जाहिमे अहाँ देखै छियै 1977मे ई जे छै से लिखलखिन हेँ बाजी उठल मुरली, आर 1978मे हिनका जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार भेटल। कोनमे भेटलनि हिनका साहित्य अकादमी पुरस्कार? बाजी उठल मुरली। एहि 22मे जे छै से पूछलकै हेँ, 22 बोर्डमे जे छै से पूछलकै हेँ। ई काव्य संदर्भ जे छै से 28 दिसंबर 1975 के मिथिला मिहिरमे ई छपल छलै, जे अहाँ सबके जे छै से आइ पढ़ै लए जे छै 12वीं भेटैए, ओ जे छै से 28 दिसंबर 1975 के जे छै से मिथिला मिहिरमे ई हम संस्कृति भारतवर्षक ई जे छै से छपल छलै। आब ई चूँकि कविता जे छै से अहाँके 2 पृष्ठ छै, एहि कवितामे जहन अहाँ पढ़बै ई 2 पृष्ठमे जे छै से कविता छै भारतवर्षके संस्कृतिके। एहिमे किछु जे छै कठिन शब्द बेसी एलै, जेना विजन, एकान्त, शून्य, माने एकान्त आओर शून्य, शिखा सूत्र जे छै जकरा टीक जनउ जे छै से कहै छै, वितृष्णा, निष्काम, झुटकी यानी खपराके जे टूटल अथी होइ छै, व्यापृत यानी व्यापार संलग्न, बलकल, बलकल जे छै गाछक छालक वस्त्र, बलकल मुख्य रूपसँ जे छै से कहल गेलै हँ केराके जे बीर होइ छै। अहाँ सब नवमीमे पढ़ेने रही पंडित सीताराम झाके मिथिला वर्णनमे। ओड़ै यानी थोपै, युग द्रष्टा यानी युग के छेनिहार, सरित, सरित सरिता जे होइ छै सरित से सरित, सरित यानी नदी के, परमार्थ यानी उत्कृष्ट वस्तु, दोसर के लेल जे छै अथी जे छै, विभक्ति, विभक्ति यानी शोभा, शंभुको यानी शंख जाति जो होइ छै जेना शंख घोंघा, धिक यानी भर्त्सना, अग्रजन्मा देने छै यानी जे बड़ भाई छै, दुलरैतिन, दुलरैतिन जे छै से एहिमे एलै हँ दुलारू शब्द से। तऽ इएह जे छै से कठिन शब्द एहिमे किछु जे छै से हम लिख देलहुँ हँ। आर हिनकर जे छै से परिचय छै, एहि परिचयमे से जे छै से मुख्य रूपसँ जेना हिनका जे साहित्य अकादमी पुरस्कार